मन तो करे लगा कि कहाँ चल जाए। भोज के करे जब शांति हो गई तो हम ना बनाब खाना तो तू ही बनाब। बतावा हो कहीं ननद भोजाई में इतना अथी होखला गरजरी कि हाँ तू बनाब तो हम बना, हम बनाब तू बना। बतावा उतना भोज करे लगी का दिन कसम भोजाई आ गेल बड़ी घर में। लोरही सिलौट कुटबाऊ ए भैया, लोरही सिलौट कुटबा लियो ए भौजी। अरे आ गेल बा राउर के गांव में जवार में तहलका मचावे खातिर। ए भैया हां हमरो सिलवट कुटे का कुट बा का? अरे हमर काम बा, काहे नहीं कुटब? कितना लेवत रहा कुटाई? अरे तो देखे के पड़ी पहलू नु पोजीशन। छोट के ह? अरे छोट ह बड़ ह पहलवा के नापे के पड़ी, कोई इंची के बा कोई फीट के बा, गहराई कितना बा, ऊंचाई कितना बा, लंबाई कितना बा तब। ए मर्दे सीधा सीधा बताव ना कितना लेवा कुटाई? अरे पहले देखब तब, पहले देखे के पड़ी। चली हमर सिलवट में एकदम भोजर हो गेल बाटे। अरे चली चली कूट तनी और तो कामे बा नु। आई भैया चली भैया के तो कब से कहतन कि एगो गेट लगा दो। अच्छा त ना त एगो मेहरानवे के देवे में खाली रहता। अरे चली बताई महाराज। अब आवो चल देखा तनी भैया तो कल के गेट लगा दो। कहां बिया लोढ़ा? यहां ए जी बा। हां के तो देखत रहनो कितना बहुत लगल मसाला ना पिसाला हल्दी कुछ नहीं तो 1 घंटा एकरे में लग जाला। अरे होई होई मोटा हो जाई तो कहां से कुटाई महाराज? रुक भौजी, ए भौजी। अरे ये मलकिनी उठ। का भाई सुते दिन थे कैसा? का है अपने मसाला में पीसे में तो कहलु के ना तू ही पीस द, तो जब हम मसाला पीसे त हाथ कितना दर्द वाला आयल बटन मसाला कुटे वाला। कुटे वाला आयल बा? हां चली चली कुटवा ना कुटवा नहीं। कोशिश के तो भौजी तू ध्यान ना देवेलू, लेकिन का के का एकरा में तो बहुत ध्यान देवेलू। सुन न जाई कुटवा नहीं। उठ कैसे कुटी ना का कुटी चल के देख लो। सुता सुता तनी तोरा देख के जलन होता का? आ अब हो दूसरो जगह जाए के बा, एक ही जगह से काम चली का? बुढ़वा के जमान हो, बूढ़ा हो। ओ बूढ़ा हम सोचे सच्चा मन का काय बुढ़ा गोर लगता नहीं भौजी। खुशी रहो खुशी। भौजी हमरा से उम्र में बढ़े लगता है त कहत भौजी। ये लोढ़ा बा? हां ये लोढ़ा बा। बहुत दिन से पड़ता लगता। अरे नहीं ठुका बहू। ए भैया हम मसाला पीसता नहीं ना हमार हाथ जब से खरीदा के आल रहे ना जब से तब से सही बा। ठीक बा ये पे मसाला पीसता कूट दी ना। देखी त पूरा जैसे का भइल बा हो गइल बा पूरा एने से रोड बन गइल बा। घुमाई एकरा के दे। हां से के ना आवेला नैहर में कूटे खाते त आवेला जोन कूटे खाते गाना गावेला। गाना? अरे त के कइले बा माना गाई ना रहुआ? हम गाए कि जोन कूटे आवेला। अच्छा अच्छा उ गावेला ना। अरे नापे के बाद देखी एकरा के तो पकड़ी एकरा के मैडम। नापे के बा नापल जाला ऐसे पे कुर्सी लोटा कुटाला नाप के। देखी में लगा के मुझे पगला। बाप रे बाप तो माथा फोड़ देगी बुढ़वा हमरा के। ये कार के होता? इसा लोढ़ा बनाए वाला के अखनी हमरा सामने रहत नु तारा कुछ देती है लोढ़ा से। लंबाई चौड़ाई में कमी कइले बा नु? हां कमी कइले बा। लंबाई ज्यादा बा चौड़ाई कम बा आ कहीं चौड़ाई ज्यादा। हां बाप रे बाप जल्दी से देखी ठीक करिए का लंबाई चौड़ाई। अरे आ गेल बा त ठीक करबे न करब। हां हमरा से ज्यादा कोनो मिस्त्री नहीं खे एकरा बारे में। होय जे होय से पिसबू ना होल से ना पिसा जाई। ए भैया ओकरा त कुटी ह दांती कबार कबार के। अरे ओकरा रुआ चिंता ना करी हम बानी नु। और थोड़ा सा नु ए जवान डिजाइन बना दे पहिल का मिटा के। अच्छा अच्छा मछली बनाई का बनाई डिजाइन बनावे के बा? पोठीवा मछली बना। पोठिया वाला ठीक बा। मछली ना दिल के चित्र बनी। दिल दिल के चित्र बन के आवे मछली बनी ठीक बा ना? कहा ना जहां जे गोदना गोदला यही पे गोदाला। देखी दोनों जना लड़ाई न करी। अरे मत पूछी हमरा घर में चलते रहेला। के बिया छोटकी गोतनिया बा? ननद बा ननद बेसी ननद एही से तो गरम लागतिया। शादी करे वाला हो गेल बा चली कर। भइले बा त अभी ले न भइल शादी। सबके सामने कहे के जरूरी बा? ए बा जी जल्दी से कुटी। आई का क्रीम उरीम का का निकालता ने? अरे हम आयरे गरे लोढ़ा सिले वाला कूटे वाला नहीं खिनू। हां वीआईपी बानी। अच्छा जान तारी कहां से आइल बानी? हुलुलु से ट्रेन लेके आइल बानी। जोन होखेला नो कूटे वाला उ गजबी होखेला लोहा के तरह रहेला। के बुझी का बा? ई से त माई हमर लइका में हमरा से काजर करत रही। चल ध्यान दिह भौजी। हो सकला लेके चलत हो टेंशन ना लगी। हां बिल्कुल कुछ सुनी सुनी। हां का कहनी? गाना त का गाई न कुटाला त गाना गावे में अच्छा लागेला आदमी के। अच्छा अच्छा गाना गावे के बा न। आ लोढ़वा कुटाइले भौजी। अच्छा अरे लोढ़वा कुटाइली ए भौजी। जल्दी जल्दी। अरे आइल बानी रौरे दुआरी त लोढ़वा कुटाली ए भौजी। ए ननद जी ये क्यों काम करता? गाना गावता त गाने में सुन ल। अच्छा ठीक बा। अरे आगा बा कुटाई भौजी पीछा बा कुटाई। आगा बा कुटाई भौजी पीछा बा कुटाई। अरे बिचबो कुटालिए भौजी। अरे बिचबो कुटालिए भौजी। सुना। हां बोला। ई का करता? कुटत रही ए अति करत रहा। आ भजन गावत रहा। आ अरे जब तक भजन न होई ते इलेक्ट्रिक वाला मशीन से कुटतानी नु। जल्दी चुपचाप कुटा ठीक बा। दिल के चित्र में मछली बना के जाई। अरे बन जाई बन जाई। वजह से कर ना एक काम कर ना भौजी ना चल जा की कहत रहो। आँख मारे ई छौरी आँख मारे आँख मारे ई छौरी आँख मारे सीटी बजाए पी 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 इशारा से बोलावे आ आ आ सीटी बजावे इशारा से बोलावे आँख में आँख हमसे लड़ावे ई छौरी आँख मारे ई छौरी आँख मारे। ऐसे इहे एगो लौकल काका बोलावे खातिर अब कोई ना लौकल है। कुटता कुटता का भले भौजी? हो गइल कुटा गइल। अरे हई देखली न हई दिल बना देले बानी। ए मछरिया भी बीच में बा। जब ई धोआई न तब ओकर चित्र लौकी। सबसे अच्छा त पहले ही वाला ठीक रहे। एमे चित्र ठीक बा न तू त खराब क के का रख देला टेटा क के बना। अरे खराब नहीं खिनु आब न देखी का करो। अरे बाप रे बाप थूक मिला के इधर पोछता। छी का भइल? ना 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 हम ना करवा के तू कर नहीं हटाब। अरे साफ न करी ना भौजी। हाँ। चल एकदम बढ़िया से कूट देले बानी लोढ़ा के। हो गइल। हां चलिए हमरा के पैसा दी हम जाई। पैसा? अरे पैसा न देबू। कितना पैसा भइल? 999 रुपया। 999? हां जी। ये 10 रुपया कुटाई में 999? 10 रुपया। हां। अरे इलेक्ट्रिक मशीन से न कुटले बानी। अच्छा साधारण से कुटले बानी का? ए 40-50 रुपए में सबको आदमी कूट ले तू 1000 रुपया के बात कहां से कहत? हां 40 50 999 रुपया लागी त लागी। हम माई ना अब तोरा 1000 रुपया कहां से हो गेल ई बताओ तो तनी। भाई नो खर्चा जोर बा हिल जाइबा। अच्छा अच्छा कच्ची के खर्चा जोरा बता। आज तो कैसन कुटाले रहलू इलेक्ट्रिक की मशीन से। अच्छा अच्छा हम और बच्चे कुटवावे ठीक बा। का हो गेल रे? पैसा लागी 999 रुपया लागी त देवे के पड़ी। ए भैया एगो पढ़ौआ पंचायती कह दी। ये कूट के 5 रुपया 10 रुपया चीज कहत कि से बस अति अति 999 रुपया मांगत नती हमरा से। सिलवट के कुटाई हम ये 4 बार वो पंचायती करी समझाई इनके के पैसा दे दी हमरा के। तू पहले पूछला है से कि ना जी हम ना पूछली हमरा से गलती भइल है। ये हम भूल गेनी बोला कि त ये काम से लेके आइलन हनका के। त तीना बिना पूछले तुनके कुटवा देलु सन। तार 999 रुपया तो 1000 भइल मने इतना कुटाई ना बहुत ना में त सिलवट हम किन के ला देम बढ़िया। ओतना में 3-4 गो भैया। बुझाइल जायज मांग ना जायज मत मांग। अरे भैया हम जायज मांगत तानी रे इनके इनके ओरी हो के बोलत तानी। इधर पति हई इधर मेहरारू बानी। का तार लौकत नहीं है का? लौकत तो नहीं खे लेकिन चलो कोनो बात नहीं के पैसा बा हमरा के चाहिए नु। पैसा तो नहीं देम। ना चाहिए। 1000 रुपया कहां से भइल? कहां से भइल? 1000 कहता नहीं 999 कहता नहीं। हां एक रुपया कम बा। पीटे के पड़ी पीटी एकरा के हम कहता नहीं ई हम तंग आगल बानी। 50-60 रुपया सामान बताव तो 1000 रुपया कहता। देखिए हमरा के जाए के बाद दूसरा दुआरी आ जल्दी से रउआ निकाली 999 रुपया। त 999 रुपया भइल 50 रुपया ल। 50 रुपया माथा खराब है तार का। 50 रुपया दे। माथा खराब बा। हां माथा गरम ना कर हमरा के। हई 50 रुपया 100 रुपया हमरा से ले ल भीख बुझला नु। उहे भीख देबे वाला। ए पतर की तू ही दे दा। पतर की बेसी बोलो बोलबा जा दे बोलबा जा दे। पैसा ना दिहब। ना बोले के सीख का जी का रो 50 रुपए दे तनी का ई 50 रुपए लग के आप कइले बा ना ना देबू ना देम। चल भागा मार भागा। देखिए को बात हम कहे है उगला हवा के को के जाता नहीं कि तोहर लोर हस्ती लव दू टुकड़ी ना हो गई तो फिर हमारे नाम पर। अच्छा जा जा शराब मत शराब चल मत ले लो निकल हम द्वारे लगे तोरा तो है गीत बढ़ जाई है काया पर निकलबे कि ना निकल जवानी में आग लग जाई है द्वारे से निकल लूटी लग जाई तोरा अगुवारा पिछुआरा अरे जाबे कि ना। ए नन्ना जी चली घर में चली जा दी और इसरे के बुलाइए के लारवा के रोका करम। तुनी में गलती नहीं करे का गलती बा जी हमा में गलती बा बहिनी मेरा गलती बा ठीक बा ना। तुनी के पूछ पाछ के ना लगे चाहिए कितना पैसा लगे पूछ में बुला गई नहीं हां मान चल चल जी काहे रोना के खाए के बेरी बा बताओ। चल बना जा घर चल सिलवट कुटावा तड़ी आ दामे नहीं खित आज मन नहीं की करत खरम ना बनावन त मारम चटकन से। चल बनाओ सब बनाओ खाए। नमस्कार प्रणाम, मैं हूं पूजा मिश्रा। नमस्कार प्रणाम, मैं रितेश लोनी। नमस्कार प्रणाम, हम बानी अंकिता शर्मा। और ये जो कॉमेडी देख रहे हैं भोजपुरी टॉप कॉमेडी है। हम यही संदेश देना चाहते हैं कि कोई भी काम करे तो उसका दाम तय कर लें कि कितना देना है कितना नहीं देना है। ऐसे ही देखिए मेरे घर में लफड़ा हुआ है इसलिए हम कॉमेडी बनाकर दिखाएं आप लोगों को। तो बिना दाम किए काम नहीं करवाना है कोई भी काम। आप लोग के अच्छा लगे वीडियो तो लाइक दिल से लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन ऑन करनी ताकि हमने हर एक नई का वीडियो रहो तब जरूर जाए। और हाँ कमेंट करके जरूर बताए जाए कि हमने टीम के वीडियो कैसा लागल। तो बेल आइकन ऑन कर ले जी ताकि हमने के नई का वीडियो जरूर जाए। और ये वीडियो ले रहे विदाई, अगर वीडियो पसंद आए बाय बाय।